के हंसुआ में धार नहि कते हमरा ई अंगना घर में घास जनमि गेलै देखी ने कते बनो करै कहली जाइ छी काटि लेबै बकरी भैंस के दऽ देबै खा लेतै कते घास जनमि जाइ है केना के की करू बढ़ीबो आर नहि सुनै है एक बेर में तऽ सुनबे नहि करै छै हंसुआ में धारो बना देतै हाथे लग उखाड़ि लै छी उखड़ि जाइ उखड़ि जाइ उखड़ि जाइ उखाड़ि लै छी हाथे लग की करू बोरो तोड़ऽ मे लाभ नहि छियै से कसि के आबै मे हम काटि लै छियै ई हमरा घर में ढुइ के घास काटे छै देखै में तऽ बड़ी एक्शन। वाह, छौरी तऽ देखै में बड़ी नीक छै। हमरे घर में घास काटे छै। कतऽ भमरा जगह के घन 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 बजै है गए आ तू कतऽ से चलि एलही? ई हमर घर छियै। ई तोर घर है? तू घास कथी काटै छी? ते घास होते कथी करबी? काटि लै छी घास, भैंसी के देबै खाइ लए। हमरा भैंस है। बियाह भेल छौ? तोरा कथी देखाइ दे हौ? सिनुर नहि देखाइ छौ? नहि देखाइ दे हौ। करने छियै बियाह, अपन कुमारे छियै। ई सर्टिफिकेट छौ कि आइडेंटिटी कार्ड? नहि बदर खसुआ, ई मंगलसूत्र है, मंगलसूत्र। बियाह होय तऽ लोक मंगलसूत्र नहि बान्हे है? हमरो घर में बहुते घास भए गेल छै, काटि दे ने कनी। घरो में घास जन्मे है तहन घर में घास जन्मे। तू झूठ फूस बजै छी ना? साचे साचे। ओ बहुते बात हम बुझै छियौ। बहुते घास छै, चल ने काटि दिअ। चुप। साचे। तू झूठ बजै छी। आइ रुक। हे, हम आबै छौ कनिए कालमे की। हाँ, जो बदर खसुआ राख, जो जो आधी है, जो आधी है, नहीं आधी हमरा तोरा कोन से मतलब तोरा से जो। नहीं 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 नहीं, पठू लए के तुरंत आबै छौ हम। एतै रहिए कि? जी हाँ नहीं, जी हाँ नहीं। हम घास काटब तब जाब के हम ओने चलि जायब। नहीं, घास काटलो भेल तो एतै रहिए, हम आबै छौ तुरंते। जो मुड़ी मोचरुआ, जो अभी न अभी हमरा कोन मतलब तोरा से। घास काटि लै छै बोरा में कसि लै छै, चलि जेबै घर। बदर खसुआ ओने कत आबै छियो आ जाइ छियो, आबिते रहबे आ जाइते रहबे तू। भैया पहिले घास काटल जाइ छै एक बोझा और मने मने और काटि लै छियै। नीचा से ऊपर तक पूरा घर दुआर सब ओ नो। लाले लाल लगे छै मन जे टाइट। बहु बहु लिपस्टिक क्यों लगेने छै राव? चल न। चल देखै छी। कहाँ फेर देखै कतऽ से छियै? चलि एलै? हमरा ई घास नहि काटऽ देतै तबा तबा के। वाओ, लुकिंग कतऽ वेरी से एली फेर सेक्सी। तू दुनू मरे हम सलाह लए लेलियै। गे केना झाड़ा लागि गेलै केना बड़ी जोर से। कहलियै पछाड़ी हम फिर दै छी, कोई नहि देखतै। ओ शिट। ओ कहियो ने सुधरबी, सब दिन के बिगड़ल के बिगड़ले रहि जेबी। गे टॉयलेट नहि जेबी। तोरा कथी केलियौ? तू कथी कहै छी पछाड़ी मे करै एलियै ओकर? गे तू बड़ा सुंदर छै, मन तोरे। बड़ सुंदर छै तऽ तोरे लागै छै, तोरे लागै छै आँय? ककरा लागि छी तऽ गे? जकरा ले छियै तकरा ले चलि जेबै से। तू छोड़ा लागि आ छी। तू कथी एना करै छी, कोरै छी? झाड़ि दै छै, गंदा लागि अपन हमरा मे गंदे लगल रहै, तोरा कोन गे में मतलब? चोर काटी ले गेल छौ गे। ओ भगवान, ई दुनू बदर खसुआ कतऽ चले? छोड़ ना, जो नहीं हमरा घास काटे राति भर घर जे देखी गे चुट्टी के लोग अंदर के लोग चुट्टी के चुट्टी के लोग लगे काटि ले तो गे। बैठ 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 बैठ, रोक बदर ले। खसुआ तोर जे भी आने जे भी से कोन हमरा खाली हमरा घास काटे देबी तोर हरान करबी। बैठ ना, बैठ ना, बैठ बैठ। बैठ ना, ओछाइन ओछिया दै छौ कने काल, बैठ ना, हमरा के नीक लगतै। तू जा के बैठा से बैठबो। कह ना। ई छोरी तोरा कनी पटियो। कथी फुसुर फुसुर बजै छी? ए तोरा दिया नहि कहलियौ, कहलियौ बकरी घर में है तो खुलि गेल बुझली से, नहि तो तू चलि जाओ बकरी खोलि दिहे। नहीं भैया, हम बकरी नहीं खोलबो, एतै नीक लगै छै। अरे बहुत ताकत है तो तोरा देखियो बकरी खोले ला, नहीं तो सात चोरी के मार मारतो तोरा से, बात बुझै छी तू? देखै लए एते सुन्दर छै, बकरियो पठरू पोसने छियै? गै सत्ता सोरे ने बकरी पठरू छै। एकरा जे बुझा बोखार लगल भैया, लऽ देखै जाउ छियै तऽ नीक हॉस्पिटल। लगै छै तो हमरा। तोरा बोखार लागि गेलौ बकरी नामे? कनी नींद लागै। देखिए देखिए देखिए, लोक के देखो सुताओ, हे? बोखार लागि गेलो देखिए। चोर चोरी पठिया वाला तू चल, तू बकरी खोल दी चल बाबू। जाइ छी की काल्हि आइहे तू? जाइ छै छोरा बकरी खोले ला, बाबू ताकत देत हल्ला करे जो थे। जो बोखार भाग बदर फुसुर जो जो। आइ रुक। चल। एक्शन। भने मुड़ मचर चल गेल चिपटा हमरा जान पर पड़ि गेल। घास नहि काटल देलक भगवान, एको बोझा नहि घास। भगवान नहि खाइयो नहि देतै, जेबै तऽ हम खाइयो नहि देतै पर भगा देतै। देखी तऽ कखनी घास भेलै, घास खाइ लए के काटि लै छियै आ चलि जेबै बदर। गै गै सुन न, छोरा के बकरी खोले ला पठा देलियै, बहु हल्ला करै छलै। आ तू कहले आइले जे मरै ले। से नहि मरबी। कहलियौ। ई छोरा छलै लटल बुझली, छोरा ताम दाँत झिक देला बहिन गै। छोरा कने पातर छलै बुझली, हँसै छी तऽ गोरे आगे बहिन।